नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। दीपावली के अंतिम दिन आइ मधेश में भरदुतिया पावन मनाओल जा रहा। आइ भाई टीका, राष्ट्रपति प्रधानमंत्री लगायत सब विधि पूर्वक टीका लगा कर हर्षोल्लास मनाओल गेल। भाई टीका के अवसर में बाल गोपालेश्वर मंदिर खुलल। कैलाली धनगढ़ी बस पार्क में एक पुरुष मृत अवस्था में भेटल। विशेष अदालत में मुद्दा के चाप बढ़ल, सबसे बेसी घूस संबंधी मुद्दा दर्ता। वेस्ट इंडीज विरुद्धक अंतिम टी20 क्रिकेटक लेल भारत से खिलाड़ी परिवर्तन। आप समाचार विस्तार से। दियाबाती के अंतिम दिन आइ मधेश में भरदुतिया पावन मनाओल जा रहल अछि। भरदुतिया पावन भाई बहिन के स्नेह के प्रतीक के रूप में रहल अछि। दियाबाती के 2 दिन बाद अर्थात कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में मनाओल गेला से ई पावन के भातृ द्वितीया अर्थात भरदुतिया कहल जाइत अछि। भाईक दीर्घायु तथा सुख समृद्धि के कामना करैत विशेष महत्व के साथ भरदुतिया मनाओल जाइत अछि। ई पावन में बहिन भाई के अपन घर में आबऽ न्योता दैत अछि। भरदुतिया में बहिन आंगन में अर्पण बना कऽ आ पीढ़िया पर भाई के बैसा कऽ पूजा करैत अछि। ओहि क्रम में भाई के माथ पर पिठार आ सिनुर लगबैत अछि। एकर बाद भाई के हाथ में पान, सुपारी, अखरोट आदि पैसा राखि कऽ पानि से हाथ के धोबाक चलन रहल अछि। भाई के टीका लगेबाक समय बहिन भाई के दीर्घायु के कामना करैत अछि। पूजा पश्चात बहिन भाई के मिष्ठान सहित परिकार खुआबैत अछि। भाई सेहो अपन क्षमता अनुसार बहिन के उपहार दैत अछि। धार्मिक मान्यता अनुसार आइ के दिन यमुनाक निमंत्रणा में भाई यमराज हुनक घर पहुँचल छल। बेर बेरक न्योता बाद बहिन के घर पहुँचल यमराज के यमुना बहुत स्वागत केने छली। यमुना विभिन्न परिकार सबसे यमराज के भोजन करौने छल। यमुनाक स्वागत से खुशी होइत यमराज अपना से वरदान मांग केने छल। प्रत्युत्तर में यमुना भातृ द्वितीया के दिन भाई अपन बहिनक घर पहुँचला पर नरकक वास आ अकाल मृत्यु नहि होयबाक वरदान मंगने छल। एहि दिन से भरदुतिया मनेबाक परंपरा शुरू भेल धार्मिक विश्वास अछि। तिहारक अंतिम दिन आइ पहाड़ी समुदाय से मनाबऽवला भाई टीका पाबनि। दीदी बहिन अपन भाई के श्रद्धा, आस्था, निष्ठा के संग दीर्घायु, आरोग्य आ ऐश्वर्य प्राप्ति के कामना करैत परंपरा अनुसार पंचरंगी अथवा सप्तरंगी टीका लगा कऽ मनाओल जा रहल अछि। दीदी बहिन भाई के टीका लगेला बाद भाई से सेहो दीदी बहिन के टीका लगबैत अछि। दीदी बहिन के पूजा केला से अखंड सौभाग्य आ ऐश्वर्य प्राप्त हेबाक शास्त्रीय मान्यता रहल नेपाल पंचांग निर्णायक समिति के अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर रामचंद्र गौतम जानकारी देलनि। भाई टीका के टीका आइ दिन भरि लगाबऽ कोनो बाधा नहि भेला पर एहि वर्ष साइत खोजबाक लेल मध्याह्न 11:55 के समय उत्तम रहल छल। भाई टीका लगाबऽ मध्याह्न के समय उत्तम रहलो से ई समय निकालल गेल नेपाल पंचांग निर्णायक समिति के अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर रामचंद्र गौतम जानकारी देलनि। राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी भाई देवेंद्र पांडे के भाई टीका लगौलनि अछि। ओ राष्ट्रपति भवन शीतल निवासे में भोरे 11:55 शुभ साइत में पांडे के सप्तरंगी टीका लगौलनि अछि। राष्ट्रपति भंडारी टीका लगा कऽ भाई के आशीर्वाद दैत द्विभ मखमलयुक्त माला लगा कऽ कटुस, ओखर आ मिठाई खियौने छलथि। भाई देवेंद्र दक्षिणा प्रदान कऽ राष्ट्रपति भंडारी से आशीर्वाद लेलनि। एहिसँ पहिने राष्ट्रपति विधिपूर्वक दीप, कलश, गणेशक संगहि अष्टचिरंजीवी आ यम यमुनाक पूजा अर्चना केने छलीह। उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन भाई टीका लगौलनि अछि। ओ भोरे 11:55 में उपराष्ट्रपति निवास कपूरधारा में भाई टीका लगौलनि अछि। अपन एकमात्र दीदी गृह जिला रोल्पा में रहला से उपराष्ट्रपति नजदीके के बहिन से भाई टीका लगौलनि। उपराष्ट्रपति पुन के चंद्रमाया पुन, शोभा पुन, विमला पुन आ शशि लामा भाई टीका लगौने हुनक प्रेस सलाहकार मनोज घरती मगर जानकारी देलनि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सरकारी निवास बालुवाटारे में भाई टीका लगौलनि अछि। ओ अपन दुनू जेठ बहिन विष्णु माया ढकाल आ माझिल बहिन कमला देवी कोइराला से भाई टीका लगौलनि अछि। चिकित्सक सभक आराम कर कहला पर स्वास्थ्य के ख्याल करैत प्रधानमंत्री भाई टीका बालुवाटारे में तय कयल गेल प्रेस संयोजक चेतन अधिकारी जानकारी देलनि। प्रधानमंत्री ओलीक जेठ बहिन विष्णु माया चितवन में आ माझिल बहिन कमला देवी झापा काकड़भिट्टा में रहैत अछि। हुनका सबके काठमांडू बजाओल गेल छल। प्रधानमंत्री ओली 11:55 शुभ साइत में भाई टीका लगौने हुनक सचिवालय जनौलक अछि। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह बहिन शोभा शाहक हाथ से भाई टीका लगौलनि अछि। भोर 9:40 के साइत में शोभा शाह के कमल पोखरी स्थित निजी निवास में जाकर भाई टीका लगौलनि। टीका ग्रहण संगहि संचारकर्मी संग संक्षिप्त बात करैत पूर्व राजा शाह तिहारक शुभकामना सेहो देने छलथि। शुभकामना में सुख शांति आ समृद्धि आ देश विकास में पूर्व राजा शाहक जोड़ छल। शान्त सुखद स्नेहपूर्ण दिन होस्। दाजुभाइ दिदीबहिनीहरू एकै ठाउँमा बसोस् र राम्रो दिन होस् भन्ने मेरो कामना छ। नेपाल पंचांग निर्णायक समिति 11:55 में भाईटीकाक शुभ साइत रहल बतौल पर गेलो पर राज परिवार में राजपुरोहित से जुड़ाओल गेल साइते में टीका लगेबाक परंपरा अछि। रानी पोखरी स्थित बाल गोपालेश्वर मंदिर परिसर में भाई तथा दीदी बहिन नहीं रहल सब एक दोसर के भाई टीका लगौलक अछि। अपन भाई तथा दीदी बहिन नहीं रहल सब काठमांडूक रानी पोखरी स्थित बाल गोपालेश्वर मंदिर परिसर में जाकर टीका लगौला से मंदिर परिसर में भीड़ लागल अछि। हरेक साल भाई टीका के दिन में मात्र खुजबला काठमांडूक रानी पोखरी के बीच में रहल यमलेश्वर बाल गोपालेश्वर मंदिर खुला भेल अछि। भाई टीका के दिन में भाई नहीं रहल आ दीदी बहिन नहीं रहल भाई टीका लगाब अयबाक से भोरे से मंदिर खुला कयल गेल अछि। राजा प्रताप मल्ल बनौने ई मंदिर आइ दिन भरि खुला रहल। अपन माझिल बेटा चक्रवर्तेन्द्र मल्ल के मृत्यु पश्चात राजा प्रताप मल्ल शोकाकुल रानी के खुशी बनेबाक उद्देश्य से विक्रम संवत 1727 में ई पोखरि निर्माण केने छल। पोखरि के दक्षिण कात हाथी के मूर्ति ऊपर अपन आ अपन दुनू बेटा मोहिपतेन आ चक्रवर्तेन्द्र के शालिक सेहो राजा प्रताप मल्ल निर्माण करौने छल। गोरखा भूकंपक कारण से मंदिर क्षतिग्रस्त भेला बाद मंदिर परिसर बाहर भाई टीका लगाओल गेल अछि। एहि बीच मिथिलांचल में गोधन पाबनि संपन्न कयल गेल अछि। गोवर्धन पूजा के दिन शुरू भेल ई पाबनि भरदुतिया दिन संपन्न कयल जाइत अछि। गोवर्धन पूजा के दिन शुरू भेल ई पाबनि भरदुतिया दिन संपन्न कयल जाइत अछि। भाय के दीर्घायु के लेल करऽवला गोधन पूजा में महिला सब एके ठाम में जमा भऽ कऽ पूजा करबाक परंपरा रहल अछि। घर बाहर चौक में महिला सब सामूहिक रूप में गोबर से बनाओल गेल आकृति राखि कऽ पूजा कयल जाइत अछि, जाहिमे यम आ यमी प्रतिमा रहैत अछि। एकर अतिरिक्त व्यक्ति, साँप, बिच्छू और आकृति सेहो बनाओल जाइत अछि। महिला सब पहिने एकर पूजा करैत अछि, तेकर बाद फेरो लाठी से आकृति भीतर पहिनहि से राखल गेल दीप, केराव, बजरी, ईटा, सुपारी कूटल जाइत अछि। महिला सब भाय के लंबा आयु के लेल गीत गेबाक चलन समेत रहल अछि। कैलालीक धनगढ़ी उपमहानगरपालिका वार्ड 4 बस पार्क में एक गोटे पुरुष मृत अवस्था में भेटल अछि। ना 4 ख 4264 नंबरक बसक सहचालक बाझांग के मोहन बोहरा मृत अवस्था में भेटल अछि। हुनक बामा कांख में धारिला हथियार के चोट देखल गेल अछि। बोहरा बीतल 25-26 साल से बस पार्क क्षेत्र में रहैत आयल स्थानीयवासी बताओल गेल अछि। काल्हि साँझ बस पार्क क्षेत्र में देखल गेल बोहरा ना 5 ख 357 नंबरक बस समीप आइ भोरे मृत अवस्था में देखला बाद स्थानीयवासी प्रहरी के खबर केने छल। प्रहरी ना 5 ख 357 के सहचालक सहित और एक गोटे के नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय कैलाली के प्रमुख प्रहरी उपरीक्षक आभूषण तिमिल सिन्हा जानकारी देलनि। ओ नियंत्रण में लेल गेल सब के पूछताछ भऽ रहल बतौलनि। प्रहरी उपरीक्षक तिमिल सिन्हा सब के पोस्टमार्टम के लेल अंचल अस्पताल लऽ गेल बतबैत पोस्टमार्टमक रिपोर्ट बाद और बात सब जानकारी अयबाक बतौलनि अछि। खोटांडक दिक्तेल में आइ भोरे आगि लगी भेल अछि। करीब 3:30 बजे से शुरू भेल आगि से दिक्तेल बाजारक रत्न पार्क स्थित अंबिका बूढ़ा थोकी आ कृष्ण श्रेष्ठ घर जरि कऽ नष्ट भेल अछि। आगि नियंत्रण करबाक क्रम में और 3 घर तोड़ल गेल छल। आगि नियंत्रण के लेल नवीन गुरुंग, रवि ध्वज राय आ राजू श्रेष्ठ घर तोड़ल गेल अछि। आगि पूर्ण रूप से नियंत्रण में आबि चुकल अछि। आगि नियंत्रण में लेबऽ प्रहरी, सशस्त्र सेना तथा स्थानीय खटल छल, मुदा आगिलगी से भेल क्षति के विवरण नहीं आयल प्रहरी नायब उपरीक्षक राजकुमार केसी बतौलनि अछि। नेपाल सम्बत 1139 9 समारोह समिति आबऽवला अगहन 10 गते एहि सम्बत के नया सालक उपलक्ष्य में विशेष कार्यक्रम कऽ कऽ मनाबऽ लागल अछि। यह कार्तिक 22 गते कयल जेबाक एहि कार्यक्रम नेपाल सम्बत राष्ट्रीय सम्बत रूप में विकास कर महत्वपूर्ण योगदान केने नेता पद्मदत्त तुलाधर के एहि कार्तिक 18 गते भेल निधन से औपचारिक समारोह तथा सांस्कृतिक कार्यक्रम स्थगित कयल गेल छल। ओहि दिन शंखधर सखुआ दिवस के संदर्भ राखि कऽ औपचारिक कार्यक्रम करऽ लागल अछि। विभिन्न टोल तथा गुठी से सांस्कृतिक ढोल पिपही सहित बसंतपुर क्षेत्र में जमा भऽ कऽ लगन टोल, जैसी देवल तथा ठहिटी, असन, इंद्रचोक लगायत भित्री शहर में नया सालक प्रचार प्रसार कयल जायत। समितिक अध्यक्ष सत्यभामा माथेमा नेपाल सम्बत के वैज्ञानिक पक्ष के विषय में जानकारी कराबऽ ई कार्यक्रम करऽ लागल जानकारी देलनि। विशेष अदालत में मुद्दाक चाप बढ़ल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग नया नेतृत्व पौला संगे विशेष अदालत में मुद्दा के चाप बढ़ल अछि। बीतल आर्थिक वर्षक तुलना में एहि साल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग सक्रियता देखेला बाद विशेष अदालत में मुद्दा के चाप बढ़ल अछि। अख्तियार चालू आर्थिक वर्षक 3 महीना में 80 से बेसी मुद्दा विशेष अदालत में दायर कऽ चुकल अछि। आर्थिक वर्ष 2073-74 आ 74-75 के पहिल 3 महीनाक तथ्यांक संग तुलना कयला पर एहि वर्षक मुद्दा के संख्या करीब दोब्बर अछि। अख्तियार सबसँ बेसी घूस संबंधी मुद्दा दर्ता करौलक अछि। करीब 50% मुद्दा घूस संग संबंधित रहल विशेष अदालत जनौलक अछि। तहिना नकली प्रमाणपत्र संबंधी मुद्दा सेहो बहुतो पड़ल अछि। तहिना अनियमितता, गैरकानूनी संपत्ति आर्जन आ संपत्ति शुद्धिकरण के मुद्दा सेहो विशेष अदालत में विचाराधीन अछि। बीतल आर्थिक वर्ष में फैसला होबऽ नहि सकल 253 मुद्दा आ 2 वर्ष बेसी रहल करीब 30 मुद्दा विशेष अदालत में विचाराधीन रहल रजिस्ट्रार भीम श्रेष्ठ जानकारी देलनि। विशेष अदालत के अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग दायर केने भ्रष्टाचार संबंधी मुद्दा के सुनवाई आ निर्णय करबाक, राज्य विरुद्धक अपराध संग संबंधी मुद्दा सुनवाई आ निर्णय करबाक, संपत्ति शुद्धिकरण निवारण अंतर्गत के मुद्दा देखबाक अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग देने आदेश तथा निर्णय ऊपर पुनरावेदन सुनबाक क्षेत्राधिकार अछि। विशेष अदालत 2टा इजलास से कार्य संपादन करैत आयल अछि। मुद्दा के चाप बढ़ैत गेल संगे कार्य संपादन में चुनौती अयलो पर अपन लक्ष्य अनुरूप के काज आगा बढ़ेबाक विशेष अदालत जनौलक अछि। आब खेल समाचार। श्रीलंका विरुद्धक पहिल टेस्ट इंग्लैंड 221 रन से जीतलक अछि। इंग्लैंड पछिलका 13 खेल जीतल नहि सकल छल। घरेलू मैदान गॉल में 462 रनक लक्ष्य पछौने श्रीलंका 250 रन में ऑल आउट भेल छल। बिना विकेटक क्षति में बनौने 15 रन से चारिम दिन खेलक शुरुआत केने एंजेलो मैथ्यूज 53 रन बनौलो पर और बैट्समैन खेल नहि सकल छल। श्रीलंका के सस्ते में समेटबाक क्रम में मोइन अली 4 विकेट लेने छल, तहिना जैक लीच 3 विकेट हाथ पाने छल। पहिल पारी में 342 रन बनौने इंग्लैंड श्रीलंका के 203 रन में समेटने छल। इंग्लैंड दोसर पारी में 322 रन बनौला बाद पारी समाप्ति के घोषणा केने छल। वेस्ट इंडीज विरुद्धक अंतिम टी20 क्रिकेटक लेल भारत 14 सदस्यीय खिलाड़ी के सूची सार्वजनिक केलक अछि। लगातार जीत हार पारैत 2-0 से सीरीज अपन पक्ष में पारि चुकल भारत किछु खिलाड़ी के विश्राम देबऽ लागल अछि। रवि दिन होबऽ लागल खेलक लेल सार्वजनिक कयल गेल 14 सदस्यीय टोली में तीव्र गति के बॉलर जसप्रीत बुमराह, उमेश यादव, कुलदीप यादव के विश्राम देल गेल अछि। एहि लगले 21 तारीख से ऑस्ट्रेलिया में सीरीज खेलल जेबा से तीव्र गति के 3 गोटे बॉलर के विश्राम देने बीसीसीआई जनौलक अछि। रवि दिन होबऽवला खेलक टीम में रोहित शर्मा कप्तानक भूमिका निर्वाह कऽ रहल संगहि शिखर धवन, के.एल. राहुल, दिनेश कार्तिक, मनीष पांडे, श्रेयस अय्यर, ऋषभ पंत, कृणाल पंड्या, वाशिंगटन सुंदर, युजवेंद्र चहल, भुवनेश्वर कुमार, खलील अहमद, शहबाज नदीम आ सिद्धार्थ कौल लगायत खिलाड़ी सब रहल अछि। आईसीसी महिला टी20 विश्व कप क्रिकेट काल्हि से वेस्ट इंडीज में शुरू होबऽ जा रहल अछि। डिफेंडिंग चैंपियन वेस्ट इंडीज बांग्लादेश विरुद्ध खेल से उपाधि रक्षा के अभियान शुरू करत। गुयाना में होबऽवला खेल नेपाली समय अनुसार काल्हि भोरे 5:45 बजे शुरू होयत। ओहिसँ पहिने ओहि मैदान में भारत आ न्यूजीलैंड खेलत। काल्हि भोरे ऑस्ट्रेलिया आ पाकिस्तानक महिला टीम बीच सेहो प्रतिस्पर्धा होयत। महिला टी20 विश्व कप में सहभागी 10 टीम के 2 समूह में विभाजन कयल गेल अछि। समूह ए में बांग्लादेश, इंग्लैंड, दक्षिण अफ्रीका, श्रीलंका, वेस्ट इंडीज रहल अछि। तहिना समूह बी में ऑस्ट्रेलिया, भारत, न्यूजीलैंड, पाकिस्तान आ आयरलैंड रहल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। दियाबाती के अंतिम दिन आइ मधेश में भरदुतिया पावनि मनाओल जा रहल। आइ भाई टीका, राष्ट्रपति प्रधानमंत्री लगायत सँ विधिपूर्वक टीका लगाकर हर्षोल्लासक संग मनाओल गेल। भाई टीका के अवसर में बालगोपालेश्वर मंदिर खुलल। कैलाली के धनगढ़ी बस पार्क में एक पुरुष मृत अवस्था में भेटल। विशेष अदालत में मुद्दाक चाप बढ़ल, सबसँ बेसी घूस संबंधी मुद्दा दर्ज। वेस्ट इंडीज विरुद्धक अंतिम टी20 क्रिकेटक लेल भारत से खिलाड़ी परिवर्तन। बेस त अपन समाचार एखन लैत बा पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।